छलाह खुटेसल कहियो शंकर कवि विद्यापति के आंगन में। उगना रूप स्वरूप अखन धरि छापल जन जन तनमन में। सद्यः मिथिलाक कण कण में विद्यापति संग शिव नाम छै। पुनि शंभू के मिथिला आंगन लाबऽ के ओरियान छै। पुनि शंभू के मिथिला आंगन लाबऽ के ओरियान छै। आबि रहल अछि मैथिली सिनेमा विद्यापति, जे 7 जून सँ साहिल सिनेप्लेक्स यानी लाइट हाउस लहेरियासराय दरभंगा में 4 शो में रोजाना चलत। त मोन राखब, विद्यापति जे लहेरियासराय दरभंगा में साहिल सिनेप्लेक्स यानी लाइट हाउस में 7 जून सँ रोजाना 4 शो में चलत। अहाँ सब सपरिवार ई फिल्म देख सकै छी। एहि